लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। देखियौ, एकटा वीडियो अपने सब लगमे लेलहुँ हँ पण्डित सबसँ छानबीन करबा कऽ, बुझि कऽ, समझि कऽ। बड्ड नीक ई वीडियो अइ। अपने सब सुनब आ शेयर करब, हमरा जरूर करब। देखियौ, 3 दिनके ई व्रत जे छै, तऽ अहाँके अष्टमी तऽ दुपहरमे लगै छै आ 6 बाजि कऽ 5 मिनटमे अष्टमी उतरतै प्रात भेने बुधके। तऽ बीमारी लोक छथिन से चाहे जिनका पेटमे बच्चा छनि, आब जितिया छथिन पहिलेसँ उठा लेने, फेर बच्चा छनि पेटमे, जिनका बर्दाश्त नहि होइ छनि, से सुनबै ध्यानसँ ई बातके। जे बीमारी छथिन, जे बुजुर्ग छथिन, जिनका पेटमे बच्चा छनि, जे प्रेगनेन्ट छथिन, हुनका लेल पण्डित लिखल छै ओहिमे जे गङ्गाजलमे पानि फेँट कऽ एक बेर, गङ्गाजलमे पानि फेँट कऽ एक बेर प्रात भेने, जखन आब मङ्गलके व्रत छै आ बुधके साँझमे पारण छै, तऽ नहि बर्दाश्त होइए तऽ गङ्गाजलमे पानि फेँट कऽ अहाँ एक बेर एक गिलास पानि पीब सकै छी, ओ पण्डित कहलखिन हँ। आ जिनका बर्दाश्त छनि से तऽ नहि पीथिन। जिनका नहि बर्दाश्त छनि तऽ जितवाहनके अर्पण कऽ कऽ, देवी देवताके अर्पण कऽ कऽ, हुनका देखा कऽ आ ओ गङ्गाजल धऽ कऽ जलमे एक गिलास जल अहाँ पी सकै छी प्रात भेने। जे मङ्गलके दुनू साँझ कऽ कऽ प्रात भेने जे नहि बर्दाश्त अइ तऽ अहाँ नहा लेब आ तखन अहाँ एक गिलास पानिमे जल डालि कऽ, गङ्गाजल धऽ कऽ, जलमे गङ्गाजल मिला कऽ अहाँ पीब सकै छी। ओहो जिनका नहि बर्दाश्त छनि, बीमारी आदमी छथिन, दबाइ खाइ छथिन, जिनका बच्चा छनि पेटमे, आब तब टाइम छनि, जिनका बुजुर्ग छथिन, हुनका बर्दाश्त नहि छनि, जिनका आब कहै छै दाँतीपर दाँती लगै छनि, हुनका सबके लेल ई विद्यापति पञ्चाङ्गमे, तकर बादमे ई मिथिला पञ्चाङ्गमे, तखन पद्म पुराणमे, ई जितवाहन पुराणमे देल गेल अइ। अपने सबके बता देलहुँ हँ गोपनीय बात। ई अपने सबके नीक लागत, चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। हमरा जरूर कहब जे ई नीक लागल कि नहि नीक लागल। ई पण्डित सबसँ सब पुछि पुछि कऽ, जेना मीटिंग होइ छै तेना 10 10टा 20 20टा पण्डितके बैसा बैसा कऽ तखन ई बातके निर्णय भेलैए। तऽ अपने सबके बता देलहुँ हँ सोशल मीडियाके द्वारा जे अपने सब लगमे ई बात चलि जाय आ अपने सब हमरा जरूर कही। जय मिथिला, जय माताजी।